आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हम अहाँक सन्मुख में पुनः उपस्थित छी। आशा अछि जे अहूँ रेडियोक सन्मुख में होइब आ परमेश्वरक वचनक सुनबाक लेल तैयार होइब। आजुक दिन हमरा सब जकरियाक पोथी के 12 अध्याय के 10 पद सँ लऽ कऽ 14 पद धरि देखब। श्रोता मित्र, तहन आजुक अध्ययनक आरंभ हमरा सब 12 अध्याय के 10 पद के पढ़ि कऽ कऽ रहल छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ हमरा संगे देखियौक। हम दाऊदक घराना और यरूशलेमक निवासी पर अपन अनुग्रह करऽ वाली और प्रार्थना सिखाबऽ वाली आत्मा उंडेलब। तहन ओ हमरा ताकत, अर्थात जिनका ओ बेधने छथि, और हुनका लेल एहन कानताह जेना एकलौता पुतक लेल कानैत आ चिकरैत छथि, और एहन भारी शोक करताह जेना पहिलौठाक लेल करैत छथि। जकरियाक पोथी 12 अध्याय तकर 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। पवित्र शास्त्र तऽ एहि बातक बड़ स्पष्टता के साथ बता दैत अछि जे खाली एहिठाम नहि, मुदा योएलक पोथी में सेहो जे परमेश्वर हुनका ऊपर अपन आत्मा के अनुग्रह के उंडेलताह बताओल गेल अछि। और यह तऽ पवित्र आत्मा छथि और एहि काल में पवित्र आत्मा हुनका सभक ऊपर उंडेलल जेतेन अर्थात उंडेलल जा रहल छथि। पवित्र आत्मा के एहि बहुतायतक कारणे जे हुनका सभक ऊपर अबैया रहैक ओ सब हुनक गवाह ठहरताह, अर्थात पवित्र आत्मा के गवाह ओ सब ठहरते और ओ हुनका सभक महाकलेशक काल में बचा कर रखताह। प्रकाशनक पोथी में हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हें। प्रकाशन स्वर्गदूतक कथा कहैत अछि जे एहि सबटा लोकक अर्थात सील क देवल जेतैक और हम हुनका सभक संख्या के जानै छी जे सील कयल गेल छलाह और ओ सब इसराइली समस्त गोत्र में सँ अर्थात ओ सब इसराइली के समस्त गोत्र में सँ रहैत हुनक संख्या 1,44,000 रहनि जिनका ऊपर सील कयल गेलनि। प्रकाशनक पोथी 7 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि, ई 144,000 लोक जे सब ओहि काल में इसराइल में रहता, ई आर कोनो और लोकक दिस इशारा नहि करैत अछि जे सब अपना आप के एहि परिस्थिति में आनि के जोड़ैत छथि, किएक तऽ एहि संदर्भ में प्रयोग सत पर आधारित अछि और प्रकाशनक पोथी में एहि बातक ऊपर बड़ स्पष्टता के साथ कथन देवल गेल अछि। एतद अहाँक वा हमरा वा आन केकरो एहि बात सँ स्वयं के जोड़ि कऽ देखबाक जरूरत नहि अछि जे प्रत्येक प्रजाति में सँ अर्थात प्रत्येक इजरायली प्रजाति में सँ प्रत्येक गोत्र में सँ 12,000 अहाँके कऽ दे सकैत छी। प्रकाशनक पोथी तकर 7 अध्याय तकर 5 पद सँ लऽ कऽ 8 पद धरि कऽ जँ अहाँ देखबे तऽ पायब एहि बातक बताओल गेल अछि। जँ अपना आप के ओहि 144,000 में सँ एक बताबऽ जा रहलहुँ हैं तहन अहाँ आजुक दिन में उद्धार पायल लोक नहि छी। ध्यान दियौ, जँ अहाँ स्वयं के ओहि 1,44,000 में सँ एक गोटे बता रहलहुँ हैं तहन अहाँ आजुक युग में आजुक दिन में उद्धार प्राप्त लोक नहि छी। आ जँ अहाँ उठेबाक बातक आरंभ होइत अछि तहन अहाँ धरती के नहि छोड़ब, मुदा अहाँक तऽ महाकलेशक काल में जाय पड़त। आ जहन ओ सभक सील मारल जेतनि एतद 144,000 अर्थात कोनो समूह नहि अछि जे आजुक युग में अछि, मुदा ई तऽ इजरायली के समस्त गोत्र में सँ बचल लोक सँ अछि जे सब घुरि कऽ ओहिठाम अर्थात दासत्व सँ बेबीलोन सँ आयल छलखिन। और एकटा बड़ वृतांत अछि अर्थात एकटा बड़ आर समूह अछि बृहद जे लोक सब समूह जिनको सभक सील कयल जेतनि, मुदा हमरा सभक हुनक संख्या नहि बताओल गेल अछि। ओ सब गैर यहूदी होताह जे सब ओहि महाकलेशक काल में सील कयल जेताह, ओ सब महाकलेशक काल दऽ कऽ जेताह और सब ओहि काल में परमेश्वरक लेल ठाढ़ रहता। और जहन कलीसिया के एहि धरती पर सँ उठा लेवल जेतेक, पवित्र आत्मा जेना कि हम बुझै छी पवित्र पोथी एहि धरती के नहि छोड़तिक, ओ तऽ ओहि अवस्था में घुरि कऽ अयताह जेना कि पेंतिकोस्तक दिन में घुरि कऽ लोक आबैत छथि। एहि बातक अनुभूति जहन जे लोक विश्वासी छथि ओ कऽ सकैत छथि, आन लोकक एहि बातक अनुभूति नहि भऽ सकैत छनि। और यह तऽ अछि जे ओ किछु लोकक ऊपर औताह। जकरिया एहि बातक हमरा सभक कहैत छथि जे वचन लोकक ऊपर आत्माक अनुग्रह उंडेलल जेतिक आ विशेष कऽ कऽ जे सब घुरि कऽ भूमि पर आयल छलाह अर्थात वाचा के भूमि पर। हम तऽ एहि बातक ऊपर सोचैत छी आ हुनका सभक ऊपर की भेलनि जहन ओ सब 1948 ईस्वी में एकटा राष्ट्रक रूप में उभरि कऽ अयलाह और एहन काल आबि जेतैक जहन अहाँ बाजि सकैत छी जे ई तऽ परमेश्वरक आत्मा के उंडेलल गेनाइ अछि। हम जहन आत्मा के उंडेलल गेनाइ के आरंभ होइत ओहि होइत तऽ ओहि सब तहन में एहि बातक पहचानल जाइत छथि जे ओ सब मसीह के लोक छथि कि नहि, अर्थात जे सब मसीह यीशु हुनका सभक संगे छथि कि नहि, ओ हुनका सभक उद्धारकर्ता छथि कि नहि, ई सबटा बात सेहो ओहिठाम देखल जेतैक। और ओ सब हमरा ऊपर देखताह जे सब हुनका किछु नहि बुझैत छलाह और ओ सब हुनका लेल शोक मनौतैथ आ जेना कि लोक अपन एकलौता के लेल दुख वा शोक मनाबैत छथि, और ओ हुनका सभक लेल कुढ़नक व्यवस्था में रहता, आ जेना कि लोक अपन पहिलौठा के लेल रहैत छथि। और यह महा अर्थात यह महा अभिषेकक पूर्णता के दिन होइत, जेना कि एहि विषय में भविष्यवाणी कयल गेल अछि। आ जहन ओ हुनका सभक ऊपर घुरि कऽ औताह, अध्याय 13 में एहि बातक कने और विस्तृत कऽ कऽ बताबैत अछि। हमरा लोकनि अब तऽ 13 अध्याय में पहुँचि रहल छी, ओ बातक देखब बा देख रहल छी। और ई तऽ हमरा सभक लेल महान चुनौती अछि। ई तऽ एहि बात सँ आरम्भ होइत अछि जकरिया पोथी 13 अध्याय के पद 1 अहाँ देख सकै छी। ओहि काल में दाऊदक घराना और यरूशलेमक निवासी सब पाप और मलिनता होयबाक निमित्त एकटा बहैत सोता फूटत। जकरिया पोथी 13 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। आ तकरा बाद पद 6 एहि बातक एहि अध्याय में एहि तरह बताबैत अछि। आ तहन हुनका सँ पूछल जेते जे अहाँक छाती में ई घाव कोनाक भेल? तहन ओ बजताह, ई तऽ वह अछि जे हमरा प्रेमी के बाड़ी में हमरा लागल छल। जकरिया पोथी 12 अध्याय तकर 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आ तहन ओ उत्तर देताह, आब हुनका द्वारा जहन हम अपन मितक बाड़ी में अर्थात जहन ओतऽ गेल छलहुँ हेँ आ घायल कयल गेलहुँ हेँ, ओहि दिन में ओ सब हुनका ऊपर देखऽ जा रहल छथि जे सब हुनका घाव देने छथि, आर हुनका प्रश्न पूछल जेतनि, ओहि घावक अर्थ की अछि? हमरा सब महा एहि बातक अर्थात मसायाक एहि संदर्भ में नहि देख सकैत छी। दोसर गप में हमरा सब प्रभु यीशु मसीह के एहि संदर्भ में नहि देख सकैत छी जे हमरा सबक राजा थिकाह। आब जे घाव अहाँक हाथक ऊपर भऽ गेल अछि आ जे अहाँक बाट में फिट भऽ जाइत अछि, ओ हुनका सबहक बजताह, हम तऽ एहि घावक अपन दोस्तक बाड़ी में पहिने छलहुँ हेँ, हम कने जल्दी आबि गेल छलहुँ हेँ, मुदा अहाँ हमरा आबैक आशा नहि राखैत छी वा नहि राखैत छलहुँ हेँ, और अब हम तऽ घुरि कऽ आबि गेल छी। अर्थात इसराइली बाजि रहल छथि कि अब तऽ हम घुरि कऽ आबि गेल छी। आब अहाँ जेना एहि बातक बुझियौ, हम तऽ घुरि कऽ आब अहाँक सन्मुख में आबि कऽ ठाढ़ छी। ओ सब तहन एहि कारणे शोकित होता और दुख मनौता। एहिठाम अभिव्यक्ति में ई बताओल गेल अछि जे परमेश्वर किया के यरूशलेमक बताओल जा रहल छथि। ओ तऽ हुनका सभक ऊपर अनुग्रहक आत्माक उंडेल जा रहल छथि। हमर मित्रवर, आजुक दिन में मात्र यह एकटा बाट अछि जाहि बाट दऽ कऽ अहाँ वा हम पवित्र आत्माक काजक देख सकैत छी। किएक तऽ बहुत बेर लोक पवित्र आत्माक प्राप्ति कऽ लैत छथि, किछु नाटक करैत छथि जे उचित नहि अछि। अहाँ वा अहाँक वा हमरा ई करबाक अछि जे हमरा सब केओ परमेश्वरक सन्मुख में पापी बनि कऽ अयबाक अछि। कने ध्यान दियौक, नाटक करबाक आवश्यकता नहि अछि कि पवित्र आत्मा हमरा ऊपर अछि, मुदा करबाक ई अछि कि हमरा सब पापी छी आ हमरा सब गोटे के पापी बनि कऽ प्रभुक सन्मुख में अयबाक अछि। ई एकटा बात करबाक अछि, किएक तऽ एहि बात सँ परमेश्वर बड प्रसन्न होइत छथि जहन मनुख अपन पाप के मानैत छथि, स्वीकार कऽ लैत छथि आ तकरा छोड़ि देबाक वाचा बहनैत छथि। प्रभु यीशु मसीह के अपन अपन उद्धारकर्ताक रूप में स्वीकार करबाक अछि आ तहन अहाँ परमेश्वरक आत्मा में घुलि मिल जाइत छी। संत पौलुस कुरिन्थियोक निवासी के अर्थात कुरिन्थियोक विश्वासी के नेना वा धियापुता कहैत छथि। ओ हुनका सभक अपरिपक्व कहैत छथि। ओ हुनका हाड़ मौस वाला कहैत छथि। हाँ, ओ तऽ हुनका सभक बाजि सकैत छलाह कि अहाँ बाजियो क्यों बाजि सकैत छलाह कि नहि। पहिल कुरिन्थियोक पोथी 6 अध्याय तकर 9 पदक कने अहाँ देख सकैत छी कि अहाँ नहि जानै छी जे अहाँक देही पवित्र आत्माक मंदिर अछि आ जे अहाँ में बसल छथि और अहाँक परमेश्वरक दिस सँ भेटल अछि और अहाँ अपने नहि छी। पहिल कुरिन्थियोक पोथी 6 अध्याय तकर 19 पद एहि बातक कहैत अछि। ओ अनुग्रहक आत्माक थिकाह। ओ एहि द्वारे हमरा में अपन आत्माक ने मानलाह जे हम बड पक्का सरते छी और ओ बड पैघ संत थिकाह। परमेश्वरक नजर में केओ पैघ वा छोट नहि थिक। ओ तऽ अपन अनुग्रह के कारणे एहि बातक हमरा सभक अंदर में कऽ के दऽ देने छथि और एहि बातक बता देने छथि। ओ इजरायलीक संगे सेहो एहि बातक करऽ जा रहल छथि, किएक तऽ हमरा सभक ऊपर परम ओ दयालु छथि। आ हम एहि बातक लऽ कऽ ई नहि बतायब या बताबऽ जा रहलहुँ हैं जे ओ किएक अपन लोकक ऊपर अनुग्रहकारी नहि रहतथि। श्रोता मित्र, एहि बातक जवाब प्रभुक लगमे छनि, एहि बातक ज्ञान हुनका लगमे छनि। हमरा सबके एहि बातक अधिकार नहि देवल गेल अछि जे हुनका से पूछिन कि यौ ई अहाँ किया कऽ रहल छी। इसराइल जानि जेताह जहन पर्दा हुनका सभक आँखिक ऊपर सँ हटि जेतनि। आ ओ एहि बातक संत पौलुस एहि बातक दोसर कुरिन्थीक पोथी 3 अध्याय तक 13 पद सँ लऽ कऽ 16 पद मे कहैत छथि। ओहि पर्दाक अर्थ ई नहि अछि जे ओ सब जिम्मेवार मनुख नहि छथि। कोनो काल मे केओ अपन हृदय के प्रभु यीशुक लेल खोलि सकैत छथि। संत पौलुस एहि बातक बाजैत छथिन। हमरा लोकनि एहि बातक बड़ स्पष्टताक साथ स्पष्ट कऽ रहल छी जे एहिठाम एहि बातक लऽ कऽ हटावल नहि जा सकैछ आरो मसीह यीशुक अपन उद्धारकर्ताक रूप मे देखताह। हमर मित्रवर, कोनो मनुखक लेल आजुक दिन मे ई बात बड़ साफ वा नीक नहि अछि। अहाँ एहि दुआरे हरायल छी जे अहाँ सुसमाचार नहि सुनलहुँ हेँ। अहाँ एहि दुआरे अखन धरि हरायल छी किएक तऽ अहाँ सुसमाचार नहि सुनलहुँ हेँ। अहाँ एहि कारणे हरायल छी, मुदा अहाँ तऽ एहि दुआरे हरायल छी जे अहाँ मसीह यीशु के निश्चित रूपेण छोड़बाक विषय मे सोच नेने छी। अहाँ पक्का निर्णय लऽ लेने छी जे हम मसीह यीशु के ग्रहण नहिए करब, परिस्थिति किएक ने कोनो तरफ चलि जाय। और आजुक युग मे एकटा बड गलत मंत्रणा अछि आ एहि पर लऽ कऽ यह बातक लऽ कऽ यह मंत्रणाक लऽ कऽ लोग आजुक युग मे जियैत छथि जे एकटा उचित गप नहि लागैत अछि। ई तऽ अनुग्रहक द्वारा भेल अर्थात भेल अछि, अर्थात अहाँक उद्धार अनुग्रहक द्वारा भेटल अछि। अहाँक वा हमरा तऽ मसीह यीशुक द्वारा अपना आप के परिशुद्ध करबाक अछि और यह परमेश्वरक बड़ अद्भुत उदाहरण छनि। एतद परमेश्वर हमरा बा अहाँक हमर बा अहाँक योग्यताक अनुसार नहि बचौने छथि आ नहि हमरा सभक विश्वासक कारणे, मुदा ओ तऽ हमरा सभक मसीह के बहुमूल्य सोनित सँ बचौने छथि। और ई तऽ पवित्र पोथी के बड़ अद्भुत अनुच्छेद अछि। अब पद 11 के अहाँ कने देखियौक। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि पद के देख सकैत छी। ओहि काल मे यरूशलेम मे ओतेक रोनाय पिटनाय होइत जेना कि मगिहोनक तराई मे हद्रियोमोनक भेल रहैक, अर्थात हेद्रिमोन मे भेल रहैक। जकरिया पोथी 12 अध्याय 11 पद मे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओहि दिन मे की अहाँ ओहि बातक सुनि कऽ नहि एम्हर उम्हर भऽ रहलहुँ हेँ बा ओ एकटा एम्हर उम्हर नहि जा रहलहुँ हेँ जाहि विषय पर जकरिया बेर बेर अपन कथा करैत छथि। ओहि दिन मे बड़ बढ़िया अहाँक विषय मे अखन धरि किछु नहि सुनलहुँ हेँ। आर एहि अध्याय के आखिरी पद धरि एहि विषय पर बेर बेर ओ कथा कऽ रहल छथि। ओ एहि दिनक विषय मे बाजि रहल छथि। ओहि दिनक अर्थ होइत अछि ई तऽ ओ काल अछि जे प्रभुक दिनक रूप मे जानल जाइत अछि। प्रभुक दिन बखान शुरू होइत अछि, अर्थात प्रभुक दिनक बखान अब शुरू भऽ गेल अछि। हमरा लोकनि एहि बखान के, एहि शब्द के अब आर बेसी देखब, पहिनहियो सँ देख रहल छलहुँ हेँ। प्रभुक दिन तखन शुरू होइत, अर्थात प्रभुक दिन तखने शुरू होइत अछि जहन कलीसिया एहि धरती पर सँ उठा लेवल जेतेक और महाकलेशक काल आरंभ भऽ जायत। और ई काल सहस्राब्दी के काल धरि चलतेक, अर्थात चलैत रहतेक। आ जहन समस्त विरोधी के बान्हल जतेक और सहस्राब्दी के राजा के काल आरंभ भऽ जायत। ई अनंत कालक राजा के 1000 बरखक राजाक रूप में देखावल गेल अछि। और ओहि काल में सब किछु अनंत कालक लेल पक्का कयल जेतेक। ओहि काल में यरूशलेम में बड रोनाय पिटनाय होइत, अर्थात कन्ना रोहट भऽ जेतेक। दुख मनेबाक एकटा काल होइत अछि जे मूसा के व्यवस्था में मात्र एहि बातक विषय में बतावल गेल अछि, एहि बातक गतिरोध देवल गेल अछि। उठेबाक दिन ठहरावल गेल अछि। ई तऽ ओ दिन छल जाहिमे हुनका सभक अपना पापक मनबाक रहनि। ओहि दिन मे बड काननाइ आ पिटनाइ वा छाती पिटनाइ होइत। आजुक दिन मे ओ समस्त बातक बड अंतरन में देखावल गेल अछि। और यह तऽ आजुक दिन में प्रभु यीशु मसीह के बुलाहटक काल होइत अछि। यीशु के लग में आबि जाउ, ओ अहाँक ऊपर दया करता आ तहन अहाँ एकटा नव व्यक्तित्व के बनि जायब, अर्थात बनऽ जा रहल छी। और तहन अहाँ अपन लक्ष्य के प्राप्त करब। समस्त प्रकारक आकर्षण अहाँक आगाँ में राखल गेल अछि, मुदा अहाँ अपन पापक विषय में की सोच रहल छी? एहिठाम प्रभु के एकटा महान दास बाजि रहल छथि कि अहाँ तऽ समस्त प्रकारक के आकर्षणक विषय में सोच रहलहुँ हैं, मुदा अहाँ पापक विषय में की सोच रहल छी वा पापक विषय में अहाँ कोन तरहक अवधारणा लऽ कऽ आगाँ बढ़ै छी? की अहाँ कहियो अपन पापक लेल कानलहुँ हैं? की ई बात कहियो अहाँक हृदयक तोड़ि कऽ राखि देने अछि कि जेना कि अहाँ एकटा पापी छी? आ जहन हम अपन पछिला जिंदगी के देखे छी तऽ पाबै छी जे हम कतेक खराब मनुख छलहुँ हैं। परमेश्वरक एकटा महान दास अपन गवाही में एहि बातक बताबै छथि आर परमेश्वर हमरा कतेक नीक बना देने छथि। और एहि बातक लेल तऽ हम प्रभु यीशु मसीह के जे हमरा लेल मुअल छलाह सूली पर हम धन्यवाद दै छियनि। आ मसीह जिंदगी में तऽ स्वीकार करबाक भाव बड महत्वपूर्ण अछि। तहने अहाँ स्वयं के मसीह बाजि सकैत छी। मान लियौ अहाँ से गलती भेल, अहाँ तुरंत स्वीकार कऽ लियौ, तहने अहाँ बुझि सकैत छी कि काज संभव अछि अन्यथा नहि अछि। जहन अहाँ अपना पाप के स्वीकार करब आ तकरा पुनः छोड़ि देब, एकटा विधा हमरा लोकक देवल गेल अछि। हम कानैत कानैत आबि कऽ प्रभु यीशु मसीह के स्वीकार करैत छलहुँ हेँ, अर्थात स्वीकार करैत छलाह। एहनो समय आबि रहल अछि जहन लोक धोगल धोगल आबि कऽ हुनका स्वीकार करतेन, मुदा ओहि बातक हम आजुक दिन में बड कम मात्रा में देखै छी। ओ हंसैत आबैत छथि आ हुनका अब प्रभु यीशु मसीह में नव व्यक्तित्व भेटा गेल छनि। हमर मित्रवर, वास्तविकता तऽ यह अछि जे अहाँ एकटा बड अपरिपक्व और सड़ल गंदा देहिक पापी छी। हुनका नजर में, अर्थात प्रभु यीशु मसीह के नजर में, एतऽ धरि जे अहाँक नीक बात सेहो हुनका नजर में नीक नहि अछि। ओ कहैत छथि जे हमर धार्मिकता हुनका नजरी में पाप अछि। ओ बाजै छथिन कि हमर धार्मिकता हुनका नजरी में पाप अछि आर हमर धार्मिकता जँ हुनका नजरी में नीक अछि, अहाँक काज पूर्ण भऽ जायत, अन्यथा हुनका नजरी में जँ ई नहि अछि तहन ई बात पूर्ण नहि होइत। इएह तऽ बुझबाक गप अछि। और हमरा सभक अपन बातक हुनका लग में ई बड सात्विकताक आधार पर लऽ जेबाक अछि और एहि बातक आवश्यकता आजुक दिन में अछि। विश्वासी के जिंदगी में पाप स्वीकार करबाक बड महत्व अछि। अपन पाप के मानियोग, अर्थात ओहि बातक स्वयं अपन मनोयोग सँ मानि कऽ दुख उठेबाक काल में एहि बातक अहाँ जानियोग। ई बात मेघदोनक घाटी के दिस इशारा करैत अछि। ओहि काल में योशिरिया, अर्थात ओहि काल में योशिया राजा छलाह। हुनका लोग बड प्रेम करैत रहनि आ जहन ओ मोला लोक तहन बड दुखित मन सँ, अर्थात लोग बहुत दुखित भेलाह। यिर्मयाह ओसिया के मृत्यु पर शोक मनौने छलाह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी सँ जानैत छी कि यिर्मयाह योशिया के मृत्यु पर शोक मनौने रहथि, किएक तऽ ओ एकटा नीक राजा छलथि आ हुनका परमेश्वर के काजक प्रति बड चिंता रहनि। योशिया और आन बातक ऊपर कथा ओ करऽ जा रहल छथि। समस्त राष्ट्र में विलाप होइत हरेक परिवार में अलग अलग, अर्थात दाऊदक घरानाक परिवार अलग और हुनक स्त्री सभक अलग, नातानक घरानाक परिवार अलग और हिनक स्त्री सब अलग। जकरियाक पोथी 12 अध्याय तकर 12 पद में एहि बातक बड स्पष्टता के साथ बताल गेल अछि। ओ सब अलग अलग भऽ कऽ दुख मनौताह और एहि बातक व्यक्तिगत रूपे मनावल जेतैक। और एहि तरह आजुक दिन में पापक व्यक्तिगत रूपे मनबाक अछि। ई आजुक युगक एकटा बड जबरदस्त मांग अछि। अर्थात आजुक युगक आत्मिक जिंदगीक लेल एकटा बड़ जबरदस्त मांग अछि कि अहाँ अपन व्यक्तित्व के निखारे के लेल अपन पापक परमेश्वरक सन्मुख में मान लियौक। जँ अहाँ ई काज कऽ लेब तहन प्रभुक नजरी में अहाँ बहुत बेसी आगाँ चलि जायब। एहि बातक व्यक्तिगत रूपे करबाक अछि। लेबीक घरानाक परिवार अलग आर हुनक स्त्री अलग आर सीमी सभक परिवार अलग आ हुनक स्त्री सब अलग आर जतेक परिवार रहि गेल छल हुएक परिवार अलग अलग आर हुनका सभक जनानी सब सेहो अलग अलग। जकरिया पोथी 12 अध्याय 13 आ 14 पद में एहि वास्तविक तथ्य के उजागर कयल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सबके अपन अपन पाप मनबाक अछि, जँ हुनका नजरी में नीक बनबाक अछि। अब विदा दिअ। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबल सँ आ जीवनो सँ संबंधित कोनो प्रकार के प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्या के लेल प्रार्थना करबा के लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभ के लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।